चुप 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 माय छौ सुतल पेट पसारने चित भेल। कनिया ये, कनिया की? ये बच्चा के लियौ ने, बच्चा कानै ये, ये दूध पिया दियौ ने। बच्चा कानै छै तऽ कटिया में दूध राखल छै, पिया दे दूध। किया टोपिया के दूध किया पीतै ये? अहाँ अपन दूध की करबै? अच्छा तऽ बच्चा कानै छै तऽ हमरा सुना के की भेटतै हिनका? किया जनमेलियै? हाँ? किया माय जनमेलियै? के दही पर के दूध के, आँय? दूध के दही पर कब भेजबै? बेसी नहि बाजार से नहि दै छियै। तऽ हमरे भरोसे जनमेलहुँ? आँय? ना, हम असगरे जनमेलियै। तऽ हम जन्मा हाँ? देलियै, हम जन्मा कऽ धऽ देलियै। असगर असगरे तऽ हम बेटा बेटी जनमेने छियै। तऽ असगरे नहि जनमाबै छै, 4 गोरा से जनमाबै छै। बेटा बेटा जनमेने छी आ हम एकरा दूध नहि पियबै, कियाकि हमर देह खराब भऽ जायत, आ हमर देह खराब भऽ जायत तऽ हमरा शरीरके रोहानी उतरि जायत। फेर बियाह तऽ करब? अखन बियाह नहि करब, एकर की मतलब? अखन चलै छी तऽ लोग हमरा कहैए ने हीरोइन जकाँ लगै छी। आँ, आ धिया पुताके दूध जे पियाब, एम्हर ब्लाउजके बटम खूब खुलल, एम्हर ब्लाउज सरकल, साड़ी एने गन्दा, तेल लागल, कुर लागल, हमरा ओहन नहि चाही। बाल बच्चा हमरा बेटा जन्मेने छै, हम पैदा कऽ देलियै, आब हिन दूध डिब्बा वाला पियाबथुन, चाहे बकरी के पियाबथुन, गाय के पियाबथुन, हम दूध नहि पियाबऽ वाला छी। माय गे माय, अही ला जन्मेलियै जे बुढ़िया कपार पर ठोकि देबै? हम असगर नहि जन्मेले छियै जे बेरी बेरी कहै छल जे एहि ला जन्मेलियै, एहि ला जन्मेलियै। महफा चढ़ल कनिया आयली, कोबर घर बैसि गेल रे लाल, घोघे तरस करती जवाब कखन भीम होए बरे। यही ला कनिया के अनलियै डोली चढ़ा के जे हमरे माथ पर धऽ दियै? हाँ तऽ की छौड़ा के करै छियै फोन, छौड़ा आबै छै तऽ अइले अपना। छौड़ा अतै तऽ जेना हम सब ब्लाउज के बटन खोलबै आ छौड़ा के फट से दूध पिया देबै, जेना हम भाय के जेना हमर दूध कनकनाइत होते ने। दही पौर पौर के दूध पियबै छी हम बच्चा के, की हमर शरीर नहि बेकार भऽ जायत? बाप रे बाप। अरे कतऽ छै रे? की भेलो माय? रे अभी ना घर में रे। की भेलो? रे ई दुल्हन के जानल लिया हुलकी मारे ला से अनहीन अभी ना घर में रे, बच्चा के रखतो? रखने नहीं चाही। हम ही रखो, हम ही दूध पियबो रे। तऽ कहीं ना पिया देतै। नहीं पियाबै छै, हमरा झोट पकड़ के मारैया, हमरा नहीं पियाबै छै बच्चा। अच्छा आबै छियौ, रख फोन रख। ये क्या कोन छै के किया छी लगा कानै छै तऽ काना दियौ, अहाँ लगबियौ दूध, हम कतऽ से पियबै? हम दूध लगाबै छी, ई सोच के ना लेलन कि हम बच्चा के दूध पिया देब। जनमैते नहीं, जन देबे नहीं करते। फेर कहि दै छियै हम असगर नहि जनमेने छियै। तऽ से अहाँ कहियौ अपना घरवाला के, हम किया कहबै? ना, हमर घरवाला हिनकर बेटा छै जे। तऽ हमर बेटा हम जनमेली, हम पोसि देलियै ने, अहूँ पोसू अपना के। जे जनमेने छी से अपन कर। पलंग सुतल तोहे पिया बाकी तोहे मोरा राजा ना हो पिया, गोतनो जे करै छथि लड़ाई कखन भी न होए बरे। रे की भेलो कतऽ रे? गेल आबै ना रे? की भेलो? बच्चा जे कनै छौ से हम पियबो बच्चा के कि तोहर घरवाली पिए छौ? की भेलै बौआ के? दूध नहि किया पीबे? कहै छौ हमर देह खराब भऽ एते जायत, दिन? टोकना मे से दूध पियबो ना, 2 महीना 2.5 महीना भेला भेला नहि भेलैया एकरा। हाँ। आ कहिना अहाँ सब 2 महीना एकरा डिब्बा के दूध पिया के नहि राख सकै छियै? हम सब जहिना 6 महीना के होइतियै तऽ मार भात खुआबऽ के एकरा आदत दे दितियै, तकरा बाद दूध रोटी खुआबऽ लगतियै, लेकिन ई भूल में नहि रहब कि हम अपना छाती के दूध तऽ ओकरा एखने पियाबी। भातक मुठला धऽ दियौ ओकरा मुँह मे जे मरि जायत। तऽ ई दूध नहि पियता? ना। अब देखत है 1 साल के बच्चा है, अभी तो बुझा है कनी 1 महीना के बच्चा ही बगैर दूध के बच्चा तऽ वहाँ जइयौ ने हॉर्लिक्स दियौ ने ओकरा, आ कथी कहै छै सेरेलैक्स दियौ ने, बार्लिक्स घोर घोर के। हमरा धिया पुता छै जेना हम ही असगर जनमेने छी। रे हमहूँ जनमैन छियै तऽ हॉर्लिक्स आ बार्लिक्स से भऽ जेतै बच्चा ठीक? कि माय के दूध पीतै तभिए ने ओकरा अथी देह में लगतै। माय के दूध? हाँ। आँय? सोयरी में तऽ हम पियाबे नहि केलियै, हम दूध पिया दै छियै कि दुनू बच्चा के दूध पिया तऽ बाप रे हमरा शरीर के आ कहै छी जे हमरा चेहरा के रोहानी उतरि जायत। तो चेहरा के रूहानी उतर जाए तो हमर बच्चा मरे? हाँ, मर जाइ छै। डिब्बा के दूध आनि दियौ ने, डिब्बा के उठौना दूध कऽ आनि दियौ, दै बकरी छियै। के दूध, गाय के दूध, हम नहि दूध पिया वाला छी। ई जे सोचब जे हम छाती के दूध बच्चा के धरा देब, कहियो नहि। एते दिन में हम कहियो पियेलियै? अहाँ सबके तऽ बुझि जायके छै। तऽ उठौना कऽ मारि दियौ। देतौ ओहि बच्चा के, बच्चा के दूध नहि पियतौ, मारि देतौ बच्चा के दूध नहि कलता। नहि छै, बच्चा कनैत रहै आर सब छै। कलता कलता कऽ मारि देतौ तऽ बच्चा। भूख लागल छै तऽ टोपिया में दूध छै, पिया देथुन ने, हमरा पाछू किया लागल रहै छै? बुझलही? से कह। हे अपन नहीं दूध पिया सको ना। एकरा जे हॉर्लिक्स सब पीबे छिया पीबे छियै सेव समतोला ला ला के उ तऽ हम अपन दूधे होय शरीर लेल ना हम अपन शरीर बनावला पिए छी। एकर की एकरा ई मतलब बच्चा के नहीं कि हमरा दिया छाती में दूध होतै, हम बच्चा के फटके एकरा पिया से तू देबै। अथिए भऽ जो, नहि अरे भऽ जो। नहीं तो नहीं हमरा बच्चा के दूध पियाते ही रहत कत लाग बेलगा देबै। हाँ, तऽ हम अपन बेलगा दोसर दे। शादी हाँ करब। तऽ से कऽ ले, उ बच्चो पालि देतौ। दोसर शादी करै छी कि बच्चो नहि पालि करै देतौ, छी। एकरा भगाए दे, ई रहऽ वाली नहि छौ, बच्चे नहि नहीं पालतै। संग हमरा पागल कऽ के धऽ देती, देखऽ तऽ हमर बच्चा के मारि देती। आब कोनो माय अपना बच्चा के दूध नहीं पियाबै छै, सब डिब्बा वाला पियाबै छै, हॉर्लिक्स पियाबै छै, कॉम्प्लान पियाबै छै, अपना अपना बच्चा के पोसै छै। लेकिन हम आ नहि लेकिन पियबै। छाती के दूध नहीं पियाबै छै, कियाकि ओकर शरीर के बनावट खराब हो जाइ छै, शरीर ओकर बेकार हो जाइ छै। लेकिन ये माय तू हमरा दूध पियली कि नहीं? पियलियै ने सब पोसलियै केना? देखी तऽ हमर शरीर। हमरा नहीं सुनऽ के या, हम दूध नहीं पिया बच्चा के तऽ नहीं पिया। आब कहब कि जनमैली कैला तऽ अहूँ अहूँ के अहूँ के गलती है, हमरो गलती है, आधा आधा दुनू के गलती है जे दुनू मिल के जनमैले छी, अकेला बच्चा नहीं जनमैले छी। तऽ हम जन्मा के फायदा कऽ के दऽ देली, आब अहाँ सब डिब्बा दूध पियाब, तऽ हमरा- बकरी के हमरा- दूध हमरा पियाब, दूध होय जे हम महींस के दूध दूध पियाब चाहे गाय के दूध पियाब, लेकिन हम अपना छाती के दूध सौतेली माय रहतै तऽ पोसि लेतै। हमरा दूध होय जे हम ओकरा पियैयै, देखी तऽ एकर चाल। उ सौतेली माय रहतै तऽ एकरा पोसि नहि, लेतै। एकरा दूध कऽ दै छै। ई नहि पोसतौ तऽ लही पियबही। हम नहि दूध पियाबऽ वाला छी, तऽ कानै दूध छी तऽ पियाबी। कानै। छोड़ दे एकरा, बेलगा दै छी हम, कऽ लेब दोसर जा बियाह। दे अपन कऽ ले दोसर बियाह, लऽ आ ककरो जा। पालि लेतै, एकरो पालि। जाओ अहाँ हमरा अहाँ बहू से बगैर बहुए के धकेल तऽ रहब, दे ने उम्हर के भगा। बगैर बहुए के रहब, हम कऽ लै छी दोसर बियाह। जे कोनो लड़की होतौ तऽ देख, हम नहीं रखबौ तोरा। कऽ ले बेटा के बियाह, सौतेली जो। माय रहतै। लगे ने दोसर दोसर बहू करबाही तऽ ओकरा दूध पियतौ। गे माय जब ई अपन दूधे नहीं पियतै बौआ के तऽ की तऽ सतबे माय दूध पियतै। कम से कम टाइम पर तऽ देतै। हाँ जब डिब्बे वाला पियाब तऽ हम एकरा किए रखब? नहि ओकरा कहि चलि जेतौ अपन। हाँ जाओ अहाँ। कतऽ चलि जइयै? सतवा माय रहतै अपन पियतै टाइम से तऽ दूध ई देतै। सौतेली माय गाँव में अभिये बच्चा के साथ कऽ रहले हन, ई दूधे नहीं पीबे है। हाँ हाँ नहीं, चलि जाओ, सौतेली माय रहतै टाइम से तऽ उपरो के दूध देतै पियै ला। जब डिब्बे वाला पियाब तऽ हम दोसर बहू किएक नहीं कऽ लेब जे हम एकरा रखबै? कथी ला रहतै? मुँह देखा, चेहरा देखाबै ला हम बड़ सुन्दर छी। जाओ जाओ अहाँ जाओ तऽ हम कऽ लेब बियाह। जाओ हमरा नहीं रखै के माय। जो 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 जतै के छै ततै जो। हाँ खाना उना बनबो आ एकरा घर में नहीं टपे दिए, बुझली? एखनो सोच भऽ जाय ने बच्चा के। नहीं हमरा आब एकरा रखी के नहीं है। कहै छै मौगी सब दूध पियाबै छै तऽ कि दुनू शरीर बेकार हो जाइ नहि छै। होइ छै, हमसब कथी भऽ गेलियै, खराब भऽ गेलियै की? कोन मौगी कहै? ओ मौगी नहीं पीबे अपना बच्चा के दूध। कोइ औरत होतै जे बच्चा के नहि पियेतै दूध आ बच्चा के नहि रखतै सम्हारि कऽ? टेम्पू में एगो मौगी बतियाइत रहै। ओहिना टेम्पू में बतियाइत रहै तऽ उहे सुनि लेलकै, ओहि लऽ कऽ ओ अपना बौआ के दूध कहने नहि हेतै पीबै। नीक बात से तऽ नहि सुनने हेबै, खराब बात अहाँ सुनि लेलियै। धरू बच्चा के पियाउ। छोड़ दे, नहीं दे एकरा। नहि नहि पियाउ जाउ। नहीं दे ना। वह रहू। ना हम अपना बच्चा के अपने दूध पियाबे, एकर सतमा में आती तऽ एकरा दूध मारिए देतै बिरचा, लऽ जाउ पियाउ। हमरा माथा खराब तो देखा ला दे। लऽ जाउ बच्चा के घर में जाउ, टाइम टाइम से जमाइनो खेबै, पेट भर दालिओ के पानि पीबै, मंगरैल खेबै जे बच्चा के दूध हैत। ओकरा से अहाँके नाव काम हैत, हमर तऽ पोता है तऽ बेटा तऽ अहीँके। हम जाउ काम पर, काम अहाँ के चक्कर में छूट गेल। My phone कऽ जाउ बच्चा के राखू। सुनू ने, हमरे ला एकटा बड़का हॉर्लिक्स लऽ लेब। अच्छा एकरा लेल हॉर्लिक्स आ सेवो लऽ लेबै? एगो सेव लऽ लेबै 1 किलो। आइये आइके बाद फेर दोसर बियाह के नाम नहि ने लेबै? नहीं करबै हम दोसर बियाह। हम तऽ उनके कहलियै छल कि नहि बौआ के दूध पियतै ने तऽ हम दोसर बियाह करबै। ना हम सब दिन हाँ तब पियबै। हमर बच्चा देखै छै कते कमजोर भऽ गेलै बौआ, ठीक से पियाबो दूध, झाँप लो बौआ के। लऽ जाउ बच्चा के घर में जाउ, घर में लऽ जाकऽ पियाउ। हम जाइ छी काम पर। खेबै टाइम टाइम से। ठीक। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देबै। नमस्कार। हाँ।